हेलो हँ के बजै छी आ की कहलियै हमरा नसीब के ताला खुलि गेलै अहाँ बजै के छी से बाजू ने हँ हमरा कोन मतलब है अहाँ कोनो छी कोनो काजेवला आदमी होबै ने ऑफिसवला आइए बाप रे 20 लाख अरे हमरा एक बेर आरो कहू तऽ 20 लाख के लॉटरी लगलै या वाह सचो बजै छी की करऽ पड़तै ओकरा लेल कहू ने कतऽ आबऽ पड़तै हमरा पाइ आनऽ ए हमरा घरवाला के अकाउंट नंबर देखी हरदम फोन पर लागल रह तू हरदम चल फोन जा जा सुनू ना की एक मिनट लाइन पर रहू लाइन पर रहू जे नसीब के ताला खुलि गेलै आब एहि झोपड़ी में नहीं आब महल में रहबै हम सब 20 लाख के लॉटरी लगलै या अखन ओकरे फोन छी हाँ तऽ की करऽ पड़तै 10,000 रुपैआ डालऽ पड़तै लिउ तऽ तनिका हमरा हमरा घरवाला से बतिया लिउ तऽ पति देव से हेलो हे दाता जी, दिन जी। कर कोन जीवन कहलियै? कोन जीवन में हमर घरवाला 20 लाख कमैतियै हाँ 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 अकाउंट नंबर हाँ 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 मैसेज अबै छै उहे पठाबै छी मैसेज जे बतियाइयो ना लाइन पर छी जी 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 चुप ना चुप ना चुप ना हे माय केना केना करे पड़ते प्रोसेस बताबे ना सर अच्छा मैसेज आता है पर ना तो अकाउंट नंबर जोड़े पड़ता है पूछे न कतऽ पैसा लाबऽ पड़तै कोन बैंक में हाँ आ कोन बैंक से आते पैसा सर की कहलियै कहै डायरेक्टे छत पर गिरतै बाप रे, लेकिन छत तऽ नहि छै अपना सर हमरा तऽ छत न है हाँ अगल लाउ लाउ हम अपने बतियाइ छी हेलो जल्दी करना की हाँ ओ हमर घर वाला छथिन हम हुनकर कनिया छियै कहलियै कि छत हमरा नहि छै छत हमरा दियादनी के छै अच्छा कोन बेर गिरतै से कहू पहिने रे हटना के पाइ हम पठा दै छी पाइ पठाबऽ पड़तै केते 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 अच्छा नंबर जे मैसेज केलियै ओहि पर पहिले 10,000 रुपया पठा दै छी की अच्छा ओहि 10,000 रुपया के की करबै अहाँ देना पड़ता है ठीक है ठीक है ठीक है हम पाइ लगा के आ तुरंत अहाँके फोन कऽ रहल छी तकरा कते देर बाद पाइ चलतै रुकू ने मन सा चुप ए रात में 4 घंटा 4 घंटा में चलि अतै रुकू रुकू सर सर रात में भेजतै रात में देख लेतो ते पैसा रात में रात में 4 घंटा ना कहीं रात में मनसा रे एक मिनट रुकू मनसा रात छत पर गिरतै तऽ ओकरे धोछिया के छत के एड्रेस दे दै छियै आ अपना एहि पर गिरतै तऽ केनहु खस पड़तै चोरबे उठा के लऽ जेतै छते तभी हँ अहाँ चलि जायब बोरा झोरा लऽ के ओतै सुत हँ कहबै कि एतै सुतबै रातमे गिरतै ने तऽ पाइ लऽ के घरे चलि आयब हँ ठीक छै ठीक छै हम पाइ भेजबा दै छी ठीक छै राखू बाप रे बाप जाउ अहाँ ककरोसँ 10,000 रुपैआ लऽ के एहि नम्बर पर लगा देबै ठीक छै बाप रे बाप सुनू ने बाप रे हमरा खुशी से आब किछो समझमे नहि अबैए 20 लाख रुपैआके बात छै ओहिमे से 15 लाख रुपैआ हमरा नाम पर हुअके चाही बैंकमे ताकि बुढ़ारीमे हमरा कोनो दिक्कत नहि हो। पागल छे तू हाँ। 10-10 लाख रुपया रखबे अपना अपना अकाउंट पर रे मनसा भनसा भात हम करबौ बाल बच्चाके हम देखबौ आ तोरा 10 लाख रुपैआ देबौ ओहिमे से 15 लाख हमरा चाही 5 लाख तोरा आ ओहूमे घरेके काज करऽ पड़तौ तोरा हँ। उ न होता है जे तू सोच रहल छे से न होता ए 15 तू लाख आ सोचै चार छै पाँच लाख। ना तू सोचै छै से बड़ा नीक के सोचै पागल छै छे कि एके गो अकाउंट पर रहते पैसा तो दुनू ना मिला ना के ओहन न काज रहते नहि करै छी 10 लाख हमरा- रुपया आ जहने हमरा अकाउंट पर बाप 15 लाख रे। रुपया चलि अतै कि हम तऽ चलबै हम आ बसतै हमर अखने से तू लड़ाई कर ले पाई अलै ना पहले तू छम जा छम जा कर दस ले हजार रुपया ओकर दियौ ना देखी तू तो पहले हमरा माथा के मिस्टेक कर दै छे केना देबै हम 10,000 रुपया जाउ ना ब्याज पर ककरो से उठा लियौ रे 20 लाख होतै तऽ हम मुंह पर फेंक देबै ओकरा 20 रुपया साइकिल मंगतै से दऽ देबै तो जाइ छियौ हम हाँ हल्ला न करिए केकरो न कहिए ना ना आ तू चाहे चाहे न करिए नहीं रौरा फोड़ न करिए अभी। ना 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 जाओ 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 बाप रे हे दाता दिनकर जे हमर घर वाला चिमनी में ईटा पाथा वाला तेकरा नसीब के ताला एहन खोलला हो एहन खोलला हो कोई जीवन में हमर से 20 लाख नहीं कमा सकै छलै 20 लाख के तऽ ओकर शरीरो नहीं छै तेहन छी हमर खरगीदर लेकिन तोहर लाख लाख शुक्रिया भगवान आब तऽ हम जे रहबै से कोई नहीं। बाप रे बाप, 20 लाख रुपैआ। अब हम अपना दियादिन के दिखाबै छी। गे झछिया, तोहर सैं कमाइ छु, बेटा कमाइ छु, तऽ हमरा पड़ले धन भेटल। एकटा झाड़ आनि कऽ दऽ देलकै हन, आरो खेतेमे पूरा छोड़ि देलकै। केना कऽ झाड़ि झाड़ि कऽ हम की करियै, नहि ये करियै। लाल काकी, ये लाल काकी, हमरा 10,000 रुपया कनी जल्दी दिअ। जल्दी हमरा 10,000 रुपया कनी दिअ। हमरा बड़ बड़का मुसीबत भऽ अरे, एतेक धरफड़ायल किया केली हन, से पहिले कहू ने। धरफड़ाई के जरूरत है भौजी। काकी, की कहू, की कहू? दिया जे रुपया हाथ सकरा लेब से लिया, लेकिन दिया हमरा 10,000 रुपया। उठू, उठू, चल। यौ, कोन एहन जरूरी भऽ आउ गेल? ना। देखियौ, अरे एते कैला धरफड़ा छी? बैसू ना, आन दिन आबै बैठे छै, के टाइम ना कमाइ है छलियै। रे। हाँ, 10 लेब की दहा तो 15 लुआ, लेकिन हमरा दिया 10,000 रुपया। देखियौ, देखियौ। जितने सकरा जोड़े के। आउ ना काकी, आउ ये ना। माय गे माय, यौ, एना कैला करी हन? बाप रे बा, ई मंगलसूत्र की छै? एते बड़ बड़ झुनकी वाला बना लिया। लगा देलहुँ सर, अखने लगेलहुँ हन। 10,000 रुपया गेल मैसेज। आबि गेलियै? हाँ, की कहलियै? हाँ, अच्छा अच्छा अच्छा। कथी कहै छै? के 10,000 रुपया अखने लगल, फेर कहै छै 10,000 रुपया लगा दऽ देलियै। दही, दऽ दही मौसा, दऽ दही। जते एक बार तऽ कर्जा हमरा लेलियै, कहाँ खुशी से के देबै? ठिकाना नहि छै। हम अपना माय के कहबै, जहने पैसा चिलतै तऽ माय के कहबै, एक बहिन के मिनट सर, एक कहबै, मिनट। सबके। आब कोन चीज के सर 10,000 रुपया लेबै? देखी जे सवाल जवाब सर अधुआ करै छै तो ओकरा अरे, बमक गेलै। आइ बमक गेलै। गहना पाइ देबही? दे। हाँ हाँ। कथी रे बाप? ई लिअ। ए, सर, 5 मिनट का सुनू टाइम ने, दियौ। ई लिअ। जी जी। सुनू ने, ई पाइ लऽ लऽ जाउ, 10 हाँ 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 20,000। ओही ओही अकाउंट पर ना भेजब। हाँ हाँ, लिअ। अखने अखने अहाँके भेज दै जाउ, छी। जाउ। हाँ हाँ, ठीक है, अब बच्चो। हाँ, जल्दी आओ। चुपचाप रहो घर में। जल्दी आओ। आ बुझाइ छै पाइ छै। बाप रे बाप, ओते 20 लाख रुपयाके लॉटरी छै तऽ 10,000, 20,000 ओ तऽ पाँचो बेर मांगतै। एहि लेल मांगतै कि ओकरो सबके खर्चा होइत होतै ने। कखन होतै से नहि जानि। अरे बा, हमरा खुशीके ठिकाना नहि छै। जहने पाइ अतै कि तहने हम चलि जेबै सोनरा दोकानमे आ इहाँ से लेके मुँह तक सोना छड़वा लेबै आ चलबै तऽ बाप रे, धोची से तऽ देखतै हम, हमरा देख देख के ओकरा आ जाइ छी कनि दोकान, सामान सब जे छलै हन, कहबै जे लऽ लेबै। कहाँ जाइ छै दीदी? अरे, कहाँ जाइ छी? कनि दोकान जाइ छियै। ओ, हम भी जाइ छलियै बाजारे। बाजारे? हाँ। की हाल चाल, ठीक छै? हाँ, सब ठीक छै। बौआ अहाँ सब ठीक छियै ठीक ने? छै? हाँ, हमहूँ बहुत ठीक छी। तऽ की कहू ने। नीचे देखै छियै, ऊपरो ऊपरो तऽ देख के चले आदमी। देखियौ केना, हम तऽ अहाँके देखै छी, केना बजै छियै। तऽ अहाँ तकलियै, हमी ना तकलियै अहाँके आँय? दोकान नहि भेटबै तऽ। आ सुनू ने। ठीक है। ई जे अहाँके डिस्कोसी बौआ जे छै, से पैसा लए आयल छलै, ततेक धरफड़ायल छलै से की कहू, बुझलियै ने? ओ, हमरो यहाँ गेल छलै। अहूँ? ओ तऽ पाइ नहि छलै तऽ हम नहि देलियै। हमरो से पैसा मांगे छलै 10,000 रुपैआ। एते धरफड़ायल छलै, एते धरफड़ायल छलै कि जेना लगै छलै पैर धरती पर हैये नहि है। उएह ने, हमरा हाथ पकड़ने पकड़ने अङ्गना लऽ कऽ चलि एलै। आन दिन आबै छलै तऽ बैठै छलै, कनि हँसी मजाक करै छलै। की कहू, आ एकरा कोन हड़बड़ी आयल छै, की भेल छै, नहि भेल छै, हमरा तऽ किछु नहि फुराइ है। अहाँ देलियै? बुझलियै? हँ, हम तऽ दऽ देलियै हमरा पाइ। पास नहि छलै तऽ हम कहाँ से देतियै रहए? आ ओ तेना धरफड़ेलै जे हमरा नहि रहल गेल, बुझलियै? तऽ हम दऽ देलियै। कनिया, की कहै छी? ओ, आब देखियौ की काम छलै, नहि छलै, जे हमरो से आयल छलै मांगे तऽ हम नहि देलियै। देखियौ, अहाँ नहि देलियै, हम तऽ दऽ हमरा देलियै। आब तोरा की मे कहै देतियै छी? ने। अच्छा, ठीक छै, जाउ, दऽ देलियै तऽ कोनो कामे लए लेने होतै कि नहि। हमहूँ जाइ छी अपन। मनसा ओही उद्देश्यमे लागल छी आ मोबाइल कहिनो देर लए हमरा छुए नहि दै छै। लगा देलियै ओहो पैसा। हाँ, लगा देलियै, लेलियै सोनार के दे देलियै गहना। आ तुरंते दे देलकै 21 रुपया आ तखने, हाँ, तखने लगा पाइ देलियै। कते देरमे पाइ चलि अतै? कहलकै 4 घंटा। तऽ कहलकै, आब तऽ कहलकै जे फोन न करेला। कहलकै हम अहें पर फोन करब, आप ही पर करेंगे फोन। इंतजार कीजिए खाली बैठ कर आप लोग। तऽ पाइ देला तऽ बहुते देर भऽ गेलै। कते देर भेल? 3.5 घंटा भए गेलै, आधा घंटा और रुकिए। तू हल हल न कर, हल हल न कर। ये एक बेर इमरे से लगैयौ ने फोन। कहलकै न लगाबेला। बाप रे बाप, तू कहला ना कर रहल छे, कहीं गोसा जेतै तऽ फेर न अतै पैसा उसा। 2 घंटा, 2 घंटा कहलक अहाँके आ 3.5 घंटा भऽ गेल, तऽ 2 घंटा इंतजार करबै। एक बेर अहाँ अपने करियौ ने, करियौ ने, करियौ, करियौ ने। ई मतलब हमरा सबके छी ने। लगाउ, लगाउ। नंबर से आप संपर्क करना चाहते हैं वह अभी स्विच ऑफ है। कृपया एक चार्ज नहीं होता है। तीन गो नंबर से फोन करने चलिए ना, दोसर का पकड़िए। से आप संपर्क करना चाहते हैं वह अभी स्विच ऑफ। यो सुचे पर बतबै छौ। समय पश्चात प्रयास करें। इहो चार्ज नहीं होते। चार्ज कही, तू तऽ सबके चार्ज डिस्चार्ज करबै तू सबके। दू तीन गो नंबर से ना फोन ना ना केने तोर छलै। बात पर ना चलबौ रुक हाँ कहलकै हन 10 मिनट आओर इंतजार हमरा करै छै फोन तऽ न कहलकै 10 मिनट। अच्छा, ठीक छै। आइए तऽ हमरा की की कऽ देबै? हम कहि देली, हमरा 15 लाख रुपैआ ओहिमे से हमरा नाम पर अहाँ कऽ देब आ 5 लाखमे से अहाँके जे करबऽके हैत से करब। पागल छै? आबे दही 20 लाख रुपैआ, बुझले? 10 लाख रुपया दुनू के ज्वाइंट खाता है साई बहू के, ओहि पर जमा कऽ देबै आ 10 लाख के 5 लाख के ईंटा गिरा लेबै, 5 लाख के बालू सीमेंट से कोठा पीट लेबै बेसी पहिले। तेज छै मनसा। देखी। तो बेसी तेज छै। हाँ, हमरा माथ पर लिखल छै कि हम बुड़बक छियै। जे ज्वाइंट खाता में सबके उ अधिकार होइ हम नहि छै। जानै छियै, उ हम नहि जानै छियै। तऽ तू की कहै ला चाहै हमरा छी? बुझाइया कि स्विच ऑफ कऽ के पैसा गिनैत होतै। 20 लाख गिने में मालूम एते गड्डी लगतै? गिन के ने पठतै। ना, उ ट्रंक के खाली कर। का कऽ देलियै। बाप रे कऽ बाप, देले तू बड़ छियै। तेज हती। ओहि सबमे तेज छियै। आगे ओहिमे के साड़ी आर कहाँ रखल? आँय? साड़ी सब बोरा में रख देलियै। माने ओकरा कोई भेलू ना। हाँ, ई आब हम पहिरबै बनारसी पर बनारसी रसगुल्ला वाला साड़ी सब। अहाँके की बुझाइया? करियौ ने फोन। आब तऽ टाइम बहुते भऽ गेलै की। सुनते में खाली देखैत रहिए। हाँ, कोनो धोछा धोछी सुनऽ के नहि चाही। जिस नंबर से आप संपर्क करना चाहते उठलकै, उठलकै, उठलकै। कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें। कथी कहै छै? The number you are calling is currently switched off. खाली स्विच बतबै छै। तीनू नंबर पर। चुप, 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 अभी चुप ना। नंबर से आप संपर्क करना चाहते हैं वह अभी स्विच ऑफ है। कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें। The number you are calling आइए फोन बंद करा कोने। Please try later. आय? तीनों नंबर स्विच बतबै छै कि हमरा तऽ बुझाइए छै ने, कोनो ठग तऽ नहि चलैए। बाप रे। एक बेर आरो लगैयौ तऽ। तू पहले घबराए लग, घबराए लाग। जिस नंबर से आप संपर्क करना चाहते हैं वह अभी स्विच ऑफ है। बाप कृपया रे। कुछ समय पश्चात प्रयास करें। चुप न गे, बाप रे बाप। रे मनसा रे, गे माना के अरमान हमर मन में रही गेलै आ बोहक पोता हमारा बुराइए देलक गे। रे, स्विच ऑफ कऽ लेलकै रे, बाप रे बाप। तीनों नंबर बंद। सब तोरा कारण होइ छै और लोर चुरा रहल छै अखन। एना होतै, ओना होतै, पहिले विचार करैत रहलै। 15 लाख हमरा पर जमा कऽ दे, 10,000 रुपया ओकरा से कर्जा लेलियै, सब गहना सब पर केना होतै आब? ये कै रुपये से कर पाई पठेलियै यो? बाप रे बाप, धर पर में कहले 20 रुपया से कर देबै आइ। बाप रे बाप। गे मागे। गाँव के लोग आर सुनते की कहतै? या गाछी पर चढ़ा के पेड़वा काटिए देलकै बोहक पोता। आ माल के माल आ नौहत के पगहा चलिए गेलै गे। चुप ना, चुप। देखलिए यहाँ सब जे गलती हम कले से अहाँ सब नहीं करब। अनेक प्रकार के अहाँ सब पर फोन आयत, एक से एक अहाँके लालच देत। आइ देखियौ, हमरा कहलकै जे 20 लाख रुपया अहाँके लॉटरी लागल हन, पहिले 10,000 रुपया दियौ। 10,000 लगा देलियै। फेर कहलकै 10,000 दियौ। 20,000 लगा देलियै। 4 घंटाके मोहलत देलकै। फोन बतबै छै स्विच ऑफ। 20 हजार, 20 लाख के चक्कर में 20,000 रुपया हमर पानी बुड़ गेल। साथ में वो सूद से 20% के रुपये देले छियै।